आय हम नहीं जेबै स्कूल पढ़े ला। नाव किया लिखल स्कूल में? नाव किया लिखलिए? हम नहीं नाम लिख रहे, तू जबरदस्ती लिखा देलू। ये दाई कहाँ बात में तू सुन ली हन? आय जे यहाँ के ओ की कहै छै पढ़ै लिखै ने लोक सब तो ऑफिसर बनै है आ नहीं पढ़बी तऽ मुर्ख चपाट बनि जेबही। हम भले भैंसी चढ़ा लेबै पर पढ़े ला नहीं जइब। देखियौ देखियौ, आँय गे पढ़बे लिखबे होबे नवाब, खेलबे कूदबे होबे खराब। गे पढ़बे लिखबे होबे नवाब, खेलबे कूदबे होबे खराब। खेलबी कूदबी तऽ खराब भऽ जेबही आ पढ़बी लिखबी तऽ नवाब भऽ जेबही, ऑफिसर बनि जेबही। तें दुआरे तोरा नाम लिखा लिखा देले स्कूल में। हमरा नहीं पढ़े के, देखो जो छौड़ी सब बकरी चढ़ावे, हम भी जाएबे आइ से बकरी चढ़ावे। देख देख, कथी ला मूर्खैया तू बनबे गे? कोला मूर्खैया बनबे? चल चल पढ़े लिखे ला। हाँ, हम न जाएबे। बकरी हम अपने चरा लेब, लेकिन तोरा हम पढ़ा लिखा के जे है बढ़िया लोक बनेबो, बढ़िया लोक। तो आइए भरला जाएबे स्कूल, तेकर बाद कल्ले से न सब दिन तोरा जाके पढ़े ला। चल। हाँ, हम तो सब दिन जाएबे न करू। हमर बेटी जे है से पढ़े लिखे के नाम नहीं लै है आ सबके धिया पुता स्कूल कोचिंग जाय है, लेकिन ई छौरी दुलार से बहुत खराब भ गेलै। आँय पीछे पीछे गेलै है बाप, आगे आगे छौरी भ गेलै है। आँय सोचै छी एगो बेटी है, पढ़ा लिखा के अच्छा लोक बनाए, आ से हमर छौरी पढ़े के नाम नहीं लै है। आँय आ हमरा डर लगै है कि मर्दाबा कहीं मारे पीटे नहीं, आ छौरी जिदा है, जे बात उ करै है सेहे बात अटल रहै है। आँय आ बुझौ तऽ हमरा तऽ जी डराइत रहै है, ई मर्दाबा है गोस्सा पित्ता वाला, थपड़िया देतै तऽ बस भेलै मुश्किल, भेलै मुश्किल। आँय आ से हमर बेटी नहीं पढ़े लिखे के नाम नहीं है। बाप रे बाप, कैला पढ़े पढ़े? वएह पढ़े दुआरे आँय पढ़तै लिखतै कि मूर्खैया बनतै? आँय अब मारे के कौन जरूरी है, मारे पीटे किया छै? मारलिए हने, पकड़ के लेलिए हन। कौन है छौरी? डी पर भागल जाइ छलै का आ कहै जे बकरी चराबै जाइ छी का, बकरी चराबै। बकरी किया चले बुआ गे? नहीं, हम स्कूल नहीं जेबै पढ़े ला। एमर एमर आइ गे बौआ, देखी तऽ गाँव घर में सबके धिया पुता स्कूल जाइ है, पढ़े है, लिखे है। कहियौ आ तू आँय? पढ़बी लिखबी तहन ने अच्छा लोग बनबी। हम तऽ चाहै छी जे हमर बेटी पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर बने। आँय? हमरा शौक यऽ कि हमर बेटी पढ़े। एगो बेटी दुनिया में है, कभी पढ़ा बाबू, लिखा के बाबू, ऑफिसर बना देबै। हे बेटा, स्कूल आ कोचिंग से जा। पढ़ाई के डर आ से से भागल तू फिरै। नहीं ओना कर। आँय तोरा तऽ मालूम हो कि हमरा कते शौक यऽ कि हमर बेटी पढ़े, लेकिन तू एना नहीं कर आ नहीं मारबे। दियौ कॉपी किताब दियौ। बैठ आ, बैठ। दियौ कॉपी किताब। बैठ दा, बैठ के पढ़ आ। नहीं एगो बात कह दै छियौ, अतऽ किया बदमाशी पढ़तै? करे के स्कूल नहि जेबै दियै लए। अरे कहै छै दै छै। दी कॉपी। दै छै। दुलार प्यार कऽ के जकरा अथी बदमाश तू बना दै है। तऽ कथी करियै मार? जखन हम स्कूल जाके स्कूल से भागिए अयबै। दिमाग तोर खराब हो गे, दिमाग खराब हो। हाँ। आय नीक बात न समझाबै छौ हमके। हाँ ले जा। ले जा स्कूल जा। आ कहलियौ कि स्कूल में केकरो से लड़ाई झगड़ा नहीं करिए, उलन उपराग नहीं हमरा सुनबैये। ठीक। ओरिया के चल दिए दाई। आ कोनो धिया पुता से लड़ाई नहीं करिए। कहलिए कि हाँ बच्चा के मारे से कहियो सुधरलै है? आय अरे जितने बच्चा प्यार से सुने हैं ओते मारपीट से नहीं सुने हैं, मारते मारते थेथर भ जेता। हमरा कुत्ता कटने है जे बिना मतलब के बेटी के मारबै का। अच्छा ठीक है, गेलै ने स्कूल? ए पकड़ के लेलिए ने स्कूल जाय दुआरे, तें दुआरे कनै छलै उ। अच्छा उ जेबे करतै, अखन बच्चा है, नमहर होतै अपने दिमाग होतै। हम तऽ कहै छी कि एगो ट्यूशन अलग से धरा दियौ। उएह ठीक बुझलियै? रहतै। स्कूल पढ़े से ओते ज्ञान नहीं होय बच्चा के जते कोचिंग करे से ज्ञान होय है, बुझलियै कि ना? हाँ। चलू खाना लगा दै चल छियै। खा लगाओ। बाप रे बाप। धरा मन सुखा धरा। हाँ, ले बाल साला। धरलो। रुक जा, बुझि गेलो, हवा बुताइए चले। गेलो यार। हवा चले है पैर दोस्त। धो के नहीं आयल छा की? हगल गंडे गाड़े छा। अरे आँय? केमर नहा धो के आबै छियै यार। धरा ना, एक बेर में धरे के चाहे चिलम। हवा चले है दोस्त, की कहिए। धुर यार, मूड खराब तू कर रहल छा कर। ओह। बढ़िया से धरो। रुक जाओ। आराम से, हाँ आराम से धरो। ला। चल मार जल्दी से। अरे पाइक बना बढ़िया से खा, कमे कमे, ज्यादे नहीं। पटियारा ना दोस्त, की भेलै दोस्त? बुझि गेलै। का छै दुनिया? अरे सुन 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 सुन। मजक दुनिया की भेलै? कैला खो बोलाबै बैठ के छी हमरा? दुनिया बुनिया। गे कतऽ जाइ छी? स्कूल जाइ छै पढ़े ला, बाबू माय बोलले जो पढ़े ला। स्कूल जाइ छी पढ़े ला? रे मनसुका, स्कूल जाइ है पढ़े ला? गे पढ़ लिख के कथी होतो? हैं, हम सब देखै छियै एते पढ़लियै लिखलियै जे गांजा भांग पी रहल छै, कुछ दारू भेबे नहि पी रहल केलै। छै, सिगरेट पी रहल छै। हमर बाबू माय बोलले कि पढ़ लिख के ना ऑफिसर बनबी। ए केहन केहन बाबू घूमि रहल है, ऑफिसर बनबे नहि केले आ कादुन मनसुखा ई ऑफिसर बनते रे। ये देख, ऑफिसर बनना के सपना छोड़। हाँ। ई देखै छी ई आयस मौज के जिंदगी जी। पागल छी, ई दारू सहार से अथी शराब के बोले छी ऐस बोझ के जिंदगी। ऐस मौज की पूरा ऐस मौज है। सुन, एता बैठ बैठ, एक पैक तू मार के देखी ले, अखने ताजा ताजा पैक बनेबे के हन। एक पैक तू मार के देखी, तकर बाद देखी कते आनंद एतो तोरा। अरे गाना ने है एक बोतल वोट का काम मेरा रोज का, ना किसी ने टोका ना किसी ने रोका, एक बोतल वोट का काम मेरा रोज। ले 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 ले, ले मार। ले। मार। मुँह के हो के? ए नाक बंद क के तू पी ले ना, ये नाक बंद क के। सोमरस है, सोमरस। हाँ हाँ, बी ई सोमरस जे पीबी पी ना, मारो के बाद सिगरेट है, गांजा है, मार तू। सोमरस। मुँह के हो मगर नहीं पिए। अरे पी ना, नाक बंद क के पी। अरे अंगूर के पेटी में से निकाल लिए हैं मैं मंगला भाई, धरा चल। लगियो कंठ में। कंठ में लगे हो ना, धीरे धीरे सब ठीक हो जेतौ। पहली दिन पीले हन तै दुआरे। एकरा दही दे, चिलम दही, चिलम दही एकरा। ले ले चिलम ले। हाँ। मार धुक्का मार, धुक्का मार, अरे धुक्का मार ना। मार। जखनी छुट्टी के टाइम हो तो तखनी घर चल जा गे। अरे बढ़िया से बढ़िया से घीच ना गे, बढ़िया से घीच ना। अरे बाप खाओ का तो मारे छी कैला? मारे छियो, घीचे ला कहै छियो। हमरा ई बढ़िया पिए से नहीं आवे, हाथ पकी है। पी पी। मार। पी। घीच, हाँ। मार मार घीच, अरे वाह! शाबाश। ये मेरे शेर। शाबाश। शेर। एनाहिते तू सीख जो, एनाहिते। मार जल्दी जल्दी मार। दारू दी, दारू दी, दारू दी। नीचा नीचा के आम के छलै ह आ सब तोड़ लेने। अन्हर तूफान अबै छै तऽ गिरै छै तऽ गाछे मे रहतै। आइ कीड़ी खरवान सब जे मरै छै, जरै छै, धिया पुता सब सबके बीच के लगला है गोमुत देलक हन आम लग। आइ नीक रहतै? धोछवा धोछिनिया सब बाल बच्चा के सम्हार के नहि रखै छै, गाछे गाछे छुछुआय ला भेज दै छै क से छुछुआय ला भेज दै ख गाछे गाछे। ई सब के बैठल है? मार मार, बढ़िया से धोक। मार। धोक। हाँ। या। के माय के माय। एगो बात हो, मगर मजा बढ़िया आबी। आइए मंगला, ई की करै छै अहाँ सब? अरे की कहै छै, देख रहे छियै मजरट्टी जमल छै एता। इहे करम करै छी, पढ़ाई लिखाई छोड़ के इहे करम करे लगली आब। बुझिए। आई बाय। हे धूर रह जाइ छी। उ त छाड़ा मर्दा भाई त चलै छै, आई ढोरवा के बेटी के देखता गटर गटर जे पियै छै, कनिको लाज शरम होइ छै? अहाँके बाप के की जाय? हे हमरा बाप के की जाय? तू रह रे जो चाहे कुछ कहिए ले, हमरा बाप के की जाय? केहन उड़ाय के आयल छली से हम नहीं जाने छियै। अरे उड़ाइर के आयल छै त साई साथी हमर जात से रहै छी। ये तो कोई नहीं बोलेगा हम चीर लोग को। देंगे, फाड़ देंगे, गर्दा उड़ा देंगे। दूर न जाइ छी, दूर न जाइ छी। आ ई जे मनसुखा बाप बीमार पड़ल है आ हियाँ जे जमाय जमाय गांजा दारू धुकै छै, गांजा दारू। ए, अरे जा ना यहाँ एता से एता। एहन की एहन करै के छी? बेटी से गांव के घर के बेटी बिगड़तै ना। एक पैकेट दुनिया में चल के जाए। जियल हन, एक ना एक दिन सब मरे है। हाँ तऽ सब मरै छै तऽ मरते। आदमी के जिंदगी जी के मरै छै, कुत्ता बिलाइ जकाँ नहि मरै छै। कुत्ता बिलाइ के जिंदगी जी के नहीं पिए हिनका के सबके भाभी, नीक तऽ कुत्ता सोमरस बिलाइ के हम पियो। समझै छी। सोमरस। नहीं पिए सोमरस। के जाओ। जाइ छी हम अहाँके बपहिया के कही। बाप के बड़ बोलते ना हैं, झना के बाप बेटी हमर पढ़े लिखे। अरे पियो जाइ ना। छी हम कही। बापों को तुम छोड़ मार लेना, पियो। हाँ। आराम से पियो, आराम से, टेंशन नहीं लो। आइयो। आँय। कते नीक भेलै, आइ छौड़ी गेलै टुलिया स्कूल पढ़ेला। हमर बेटी के आब बुद्धि भऽ गेलै। हम तऽ भगवान से इतने दुआ करै छी, हमरा बेटी के बुद्धि ज्ञान दै जे पढ़ाई लिखाई पर ध्यान दे। एनते हमरा धोचवा धोचनिया के कहत रहे, एकलौती बेटी है, एकलौती बेटी है। आ, एकलौती बेटी रहत रहत ने। हाँ, बड़का बेटी नाम रोशन करै छै, गाछी में छाड़ा मर्दावा के साथे जाकर गांजा धुकै छै, दारू पियै छै। एकलौती बेटी तऽ बड़का नाम रोशन कर देतै। जा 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 जा। सुनावे ला आइली है हमर बेटी के कहै छियै। ये भरि केहन बात अहाँ बाजि रहल छी? की भेल आँय? कथी भऽ गेलै? बड बेटी, बेटी के जे दुलार प्यार से पढ़ावे लिखावे। छियै। रे तऽ उ धिया पुता है, ओकरा सब उ सबके ज्ञान है का आय गाँव सिगरेट पिए के? आय जाकर देखिए सिगरेट हमरा बुझ पड़े है कि ई मौगी के ना अपन बेटी के खुशी देखल नहीं जाए है, सोचे है कि ओहो से मारते फिरते आ हमर बेटी मर जेते। कैला मरता वैसन बेटी पूरा टोला परोसा के खराब कर देने है। ये। सिगरेट पिए छै, गांजा पिए छै, दारू पिए छै गाछी में बैठ कर। अच्छा ठीक है। अब ई बात सच है कि झूठ है, जाके देखे अब हम अपना आँख से देखबै तब जाके कुछो करबै। चलू तो कोन गाछी में है? हाँ, चलू देखा दै छी। देखाउ तऽ। देखा दै छी। नाशा पानी एक मिनट के खेल नहीं कि उतर जतै। आओ चल। हाँ चल। देखा दै छी। चल। चल। देखाओ। देखा दै छी बेटी के, देख लियो। ए मनसुखा मादर चोद, चीर देंगे फाड़ देंगे तुम्ही को, तुम्ही को चीर देंगे फाड़ देंगे। ए, देख लिए, देख लिए। तुम क्यों बोल रहा है मादर चोद भोसड़ी वाला साहब? ए, ए, कोई नहीं सबको चीर बोलेगा। देंगे, सबको कोई नहीं। फाड़ देंगे, इसको तो किसी को नहीं छोड़ेंगे, सबको तो किसी को नहीं छोड़ेंगे, देखियौ नहीं छौड़ी के। छोड़ेंगे किसी को। आय, दारू पी रहले हन, गांजा पी रहले हन। बतिया बेटी देख लियो। बाप रे माय गे बाप। माय गे, बाप दारू रे के बाप। बोतला मुंह में लगैले है यो। एकरा सबके देखी ना, ई सब कौन संस्कार के आदमी है? है ई सब त है बे है लुच्चा लफंगा, तेने बहु छोड़ के भाग गेलै आ ई मन सुखा के तुमको भी चीर देगा मोटकी मौगी, फाड़ देंगे, किसी को नहीं छोड़ेंगे। गे माइयो के नहीं पहचान है यो। रे मारा रे रे, यहाँ सब सिखाबै छी तू है आ धिया पुता दोसर के? के बाल बच्चा के जे धिया धिया पुता के बजाबे गेल छलियै, घर से बजा के लेलियै हन। एतऽ हम सब बैठ के पिए छलियै तऽ कहलकै कि कनि हमरो पिए दऽ। तब दारू पिलकै हन, दू चारि पैक गांजा पिलकै हन, चरा सुनलकै हन। पिएंगे, कौन बोलेगा? अब बात- बुझी। कौन बोलेगा? आय? कौन बोलेगा? अरे बाप तुम्हारा बोल रहा है। ए, बाप मेरा मादर चोद है, भोसड़ी वाला है। देखियौ, सुन लिया, सब है। देखियौ। ए साले मोटकी, मुझे मार तुम्हारा हरामजादी के, मार मार। ए, बहुत बिगड़। आय, यहाँ पूरा कोरा पर बैठ बैठल गे। आय, कह के सब चीर देंगे, तोरा छोड़बो ना फाड़ हम। देंगे। पंचायत किसी को नहीं छोड़ेंगे हमरा हम। कथी कहै छै? कथी पंचायती करतै? ई त अपने लुच्चा लफंगा है, अपने बहु उड़हर गेलै। आय अब बहु ओकरा- घर के चला के ओकरा भागि कहि ना गेलै। ओकरा। आ ई केहन है? ई केहन मौगिया बा, कान मौगिया। उठा के। चुप, चोच बंद, घर जाओ, चोच बंद। चोच बंद करिए रे बोझा। अपना बच्चा संभारे में नहीं, दूसरा के कथी कहते? कहते हमर बेटी ए। बड नीक है, बड सत बच्ची बनै छै। अरे ई तऽ धिया पुता है, लेकिन ई सब चेतनगर तऽ छलै। ई है बुढ़वा आय, मर्दावा सब, तकरा ज्ञाने नहीं है। आई बच्चा के कथी के ज्ञान संस्कार रखिए? देखियौ गे सबके। आय? आय, मौसी, तू मौसा के छोड़ दे। ए, छोड़ दे। मौसी मत बोलो ऐसे, नानी बोलो नानी। ई बुढ़िया को सन कल पागल मोटकी, तू मुझे मारती क्यों? चल। ए, ले चल खींच का। चल। खींच के ला चल। छोड़ दे। अरे चल। मुझे छोड़ो, मुझे बुढ़िया ले छोड़ा सबके, हम देख लेबौ। ए, कथी करेगा? कथी करेगा? हमर सब दिन के धंधा है ई, सब दिन के तो रोजी बच्चा रोटी। को ऐसा संस्कार सिखाएगा रे? हम सिखलिए तुमको अपने भी बच्चा। सिखाएंगे, जाओ यहाँ से। यार तुमको या हमको नहीं करो, नहीं तो मुंह सीधा फुला देंगे। मार देंगे अभी हम, चार साल देंगे। सारा बा कहीं के। ए, जा, जा, जा। चलो, किससे मुंह लगाते हैं? चलो। हाँ। चलो यहाँ से। बुझियौ दर्शक बंधु, बुझियौ अहीं सब देखलियौ कि आइ काल्हि के जे है आदमी सब केहन केहन भऽ गेलै, नशेरी गजेरी सब आइ अपनो पिए है आ छोट छोट धिया पुता के सेहो सिखा रहलै हन। एना बर्बाद होतै कि नहि बाल बच्चा सब? अहीं सब कहू तऽ। गार्जियन सब निफिक्र भऽ घरमे बैसल रहै कि हमर बाल बच्चा पढ़ैया स्कूलमे, आ एतऽ देखियौ कोन काज करै छलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपना अपना धिया पुता पर जे है ध्यान राखू, गाइडेंस राखू जे की करै है की नहि। आइ ई नहि कि अहाँके मनमे होतै कि बच्चा पढ़ि रहल हन आ बच्चा जे है नशेबाजी अलगसँ कऽ रहल हन। ताहि दुआरे हमेशा बच्चा पर ध्यान राखू अपने सब।